नमस्कार श्रोता लोकनि, आइ हमसब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में शिक्षा के संबंध में बात करब। मित्र लोकनि, जनकपुर में विगत 3-4 दिन से निजी विद्यालय सब बंद रहल अछि। मित्र लोकनि, एहि सबटा समेट कऽ हम नेवी संघ के जिला अध्यक्ष जी के आजुक दिन आमंत्रण केने छियै। आ सबसँ पहिने अपने के बहुत बहुत स्वागत है अध्यक्ष जी। जी धन्यवाद मनीष जी। की हाल खबर? अपन पूरा परिचय दऽ दीजिए छोटकरी में। हम अहाँके नेपाल विद्यार्थी संघ धनुषा के जिला अध्यक्ष भेल। शुभ नाम? सुजीत कुमार यादव। जी सुजीत जी, हमरा सब लग समय बहुत कम है, अपनहु के व्यस्तता है। ई विद्यालय जे बंद छै, निजी विद्यालय, वास्तव में कही तऽ खास कर के विद्यार्थी सबके बेसी परेशानी बढ़ि गेल छै। विद्यार्थिए के नहि, गार्जियनों के घर में परेशानी बढ़ि गेल छै। अपने नेवी संघ के जिला अध्यक्ष छियै, की छै एकर विषय में अपने के प्रतिक्रिया? अपने के विद्यालय बंद किया छै से बुझे से पहिले है ने, विद्यालय बंद केला के निजी कॉलेज वाला सब ताहि तरफ जाए। एकदम एकदम। अहाँके खास कऽ के हमरा सबके नेपाल विद्यार्थी संघ मेरो शिक्षा मेरो प्रश्न एहिके अहाँके अभियान चलेलियै हमसब। अहाँके जे प्रत्येक कॉलेजमे अनुगमन कयल गेल नेपाल विद्यार्थी संघ धनुषा द्वारा, जाहिमे अहाँके आओर विभिन्न मांग सब राखि के है ने? जी, की की मांग सब रहे खास? मांग सब अहाँके जे अपने के अहाँके कॉलेजमे जे नगरपालिका द्वारा छात्रवृत्ति प्रदान करने छी, कते स्टूडेंट के छात्रवृत्ति प्रदान करने छी। आ अहाँके प्लसमे अहाँके की छै कि 2075 संघीय शिक्षा ऐन जे छै, ओहिमे अहाँके 500 स्टूडेंट तक अहाँके 10% है ने, 500 से लऽ के 800 स्टूडेंट तक अहाँके 12% ने, 800 से एबव स्टूडेंटमे 15% के छात्रवृत्तिके प्रावधान मतलब कयल गेल छै, है ने? तऽ हमसब अनुगमनके क्रममे वास्तवमे विद्यालयमे 11मे कते स्टूडेंट छै, कते स्टूडेंट छै, कते व्यवस्था छै, केना छै, है ने? मतलब अहाँके जब ये स्टूडेंट के संख्या अहाँके पता जे लगतै आ ओहिके अहाँके दिहू के छै संख्या के आधार में मात्र ओनली, मतलब हमरा अहाँके 11 मे मतलब टोटल अते संख्या है ने? तऽ एगो इहो जे आधार होइ छै कि मतलब हमसब सम्बन्धित निकाय लए अपन बात राखि सकी। वास्तवमे एते संख्या छै, एतेमे अपनेके एतेके स्कॉलरशिप देबऽके अहाँके संघीय शिक्षा ऐन मतलब जे एम छै ओहि बमोजी चलत छै जी। लेकिन अहाँके ई सब मतलब अहाँके डाटा नहि देलकै। डाटा नहि देलकै। नहि देलकै। आ मीडिया सबमे आबिके, विभिन्न मीडिया सबमे आबिके ए बनू हमरा सबसँ अहाँके व्यक्तिगत विद्यार्थीके व्यक्तिगत डाटा मंगियो, हम केना के देबै? ओते केला हमसब ओते के जरूरत अध्यक्ष जी, एक मिनट, अपने के हम बीच में रोकऽ चाहब। हम अहाँके पैप्सन एंड पैप्सन के लोक सब बेर बेर संपर्क करऽ के प्रयास के लिए, ओ सब आबऽ नहीं चाहलखिन हँ। एकर कारण की भऽ सकैए? एकर कारण ई है, एकेटा चीज है जे अपने सबसँ छुपल बात नहीं आ एहिके आम जनता सबसे भी छुपल बात नहीं छै जे वास्तवमे कॉलेज अहाँके छात्रवृत्तिमे पढ़ल स्टूडेंटसँ कहीं ने कहीं नियम विपरीत मोट रकम वसूल रहल छै। असूल रहल छै। हँ, जे अपने विभिन्न सोशल मीडिया मार्फत, विभिन्न मीडिया मार्फत अपने सब विद्यार्थी के स्टेटमेंट भी देखने होबै जे विद्यार्थी सब अपन अहाँके पीड़ित विद्यार्थी सब काल्हि अपने के आंदोलन सेहो केने रहे, टायर सेहो बारने रहे। विद्यार्थियों सबके मांग छै जे हमरा सबके जल्द से जल्द स्कूल कॉलेज खोलक चाही, लेकिन हुनका सबके कहब छै जे जा धरि हमरा सबके हमसब मतलब जे अथी छै ओ हमरा सबके अथी नहि होय ता धरि हम बंदे केने रहब। देखियौ, एकटा चीज है कि मांग सब संबोधन करऽके लेल है ने, एनपेप्सन सबके चाहे कॉलेज, निजी कॉलेज वाला सबके आओर रास्ता छै कि एगो इहे रास्ता नहि छै कि मतलब विद्यार्थी के पढ़ाई रोकि के अपन मांग मांग संबोधन करावल जाय। आब कतौ ने ओकरा कतौ ई सबके कहीं शिक्षा के अवरोध कर रहल छै। से तऽ मतलब एहिके आम जनता बढ़िआँसँ बुझि रहल छै कि कॉलेज सब कते बदमाशी करि रहल छी से एगो विद्यार्थीके अहाँके पढ़ाइसँ वञ्चित कराबि रहल छै जी व्यक्तिगत स्वार्थके लागि व्यक्तिगत एगो संगठनके निजी स्वार्थ पूरा होबऽके लागि जी। जबकि जे चीज नियम विपरीत चीज छै अहाँके जी। जे नियम विपरीत छै आ नियम विपरीत अहाँ स्कॉलरशिपमे जे छात्रवृत्ति एगो एहन रास्ता छै जे अहाँके जे विद्यार्थी सब अहाँके अपन बहुत मेहनत कऽ के ओहिमे नाम एडमिशन कराके है ने जी। अहाँके निःशुल्क पढ़ि सकैए अगर ओहिमे जे पैसा जे अगर जे उठबऽ जे लगलै निजी कॉलेज सब जी तऽ जेकरा पास जे पढ़ऽके जे कोनो मतलब आय स्रोत नहि छै जी। ओ विद्यार्थीके तऽ साफ साफ ढोके बन्द भऽ जाइ छै ढोके बंद जेकरा पास साफे मतलब अहाँके पढ़ऽके हरेक बहुते सब- बहुते एहन विद्यार्थी है जे पढ़ऽ लेल इच्छा है लेकिन ओकरा पास में आर्थिक नहीं। तऽ गवर्नमेंट राज्य अहाँके ओ अधिकार स्कॉलरशिप मार्फत कम से कम ओकरा पास पैसा नहि तऽ ओ एगो अपन मेहनत कऽ के स्कॉलरमे नाम निकालि के निःशुल्क पढ़ि सकैए जी। तऽ अवश्य ओ विद्यार्थी मतलब अहाँके जे जे गरीब विद्यार्थी है जे दार है ओ एहि मार्फत अपन एजुकेशन लऽ सकैए अगर जे ओकरा स्कॉलरमे अथियो कयलाके बाद जी। जे मतलब अथी जे करऽ जे पड़तै पैसा पे करऽ पड़तै जी। तऽ ओ केना के पड़तै से जी कहतै खास कर कऽ अध्यक्ष जी, अपने के व्यस्तता बहुत है, हम एक दू टा प्रश्न अपने से मात्रे करब। अपने सबके धारणा की छै, जेनाकि एते दिनसँ निजी विद्यालय बंद छै, अपने सब वार्तामे आबऽके लेल अथवा जनकपुर नगरपालिकाके मेयरो साहब बाहर छलखिन हँ, मेयरो साहब काल्हि खन एबे केलखिन साँझमे, हमरा सबके जे जानकारी अइ, हम अहाँके आइयो अहाँके दीपा झा जीसँ सम्पर्क करऽके प्रयास केने छलियै, लेकिन ओ एकेटा बात हमरा कहै छथि, हमरा कनिको हिचक नहि भऽ रहल छै, ओ एकेटा बात कहि रहल छथि जे हमरा सबसँ कनिक दिन रुकू, कनिक दिन रुकू। तऽ कतहु ने कतहु हमरा सबके इहो लागि रहल अइ जे ईसब अपना आपमे बहानबाजी तऽ नहि कऽ रहल छथि, शिक्षाके क्षेत्रसँ, बच्चाके क्षेत्रसँ, बच्चा सबसँ खेलवाड़ तऽ नहि कऽ रहल छथि। जेना अपने कहलियै जे बहुत रास्ता छै अपनेके आमरण अनशन कऽ सकैए, शिक्षा विद्यालयके संस्थापक सब जा सके, धरना दिया जा सके जी। वो अपन एनर्जी लॉस्ट करते ने विद्यार्थी के एकदम पढ़ाई यहाँ प्रतिबंध लगा के जी। जबकि मतलब अहाँके एक रत्ती पैसा तीर में अगर आम गार्जियन के लेट भऽ जाए तऽ अहाँ मतलब ओकरा मतलब जी। बेज्जत अहाँके मतलब कोनो बहुते एहन देखल गेलै, ओना हमरा नहि कहक चाही, लेकिन हमहूँ एकटा गार्जियन छी, हमहूँ एकटा अभिभावक छी, ताहि हिसाबसँ एकटा आम नागरिक छी, संचारकर्मी तऽ पाछाँके बात छै। लेकिन एकटा चीज देखल गेलै जे निजी विद्यालय सबमे खास कऽ के एगो समस्या गम्भीर रूपसँ की देखल गेलै, अगर बच्चाके कनिको पैसा कम रहै है तऽ हम देखने छी आँखिसँ जे निकालि दै है टीचर, कहलक जे गार्जियनके बता कऽ लाबऽ, चाहे विभिन्न बहाना पर ओसब शुल्क सेहो रखने छै, ई शुल्क ओ शुल्क, बहुत समस्या छै। जी भैया अहाँके सबसँ बड़का बात है एकेटा चीज है 2075 जे संघीय एन छै, कियाकि अइए अहाँके संघीय एन कभी अपनेके मतलब स्थानीय एन कियाक नहि कहै छी जी। तऽ वास्तवमे ये कि हमरा अहाँके मतलब जनकपुर उप महानगरपालिका अभी तक स्थानीय एन जे है कार्यविधि से नहि बनेने छै ने, तऽ जी। जाहि जगह पर जे नहि जे बनेने छै तऽ अहाँ तऽ कोनो कानून टेक के चलेबै जी। संघीय एन टेक के चलेबै जी। है कि नहि जी। अगर जे संघीय एन नियम पूर्वक से ओ सब विद्यालय जे संचालन जे करे है तऽ ई जे विभिन्न फी सब जे अहाँके एनुअल फी सब जेना जी। लेबोरेटरी फी सब विभिन्न फी सब है जी। जे अहाँ मतलब जे नियम बमोजिम है ओहिसँ बहुत ज्यादा राखल गेल जी। तऽ अगर जे अहाँके ई संघीय एन टेकै छै तऽ ओकरा सबके कहीं ने कहीं कानूनी रूपमे आबऽटा पड़तै जी। है ने, आ ओहिसँ अहाँके एगो मतलब आ हुनको देखिए- सबके शैक्षिक वातावरण जी। बढ़िआँ हेतै जी। से छै। अध्यक्ष जी, एकटा चीज हम आरो कहब, विद्यालय तऽ सब बंद कऽ देलकै, ठीक छै, बच्चाके पढ़ाइसँ वंचित कऽ देलकै, ठीक छै, लेकिन जहिया फीस बुझाबऽ चलतै, हमरा नहि बुझाइए जे एको सए रुपैआ निजी विद्यालय छोड़ि देतै। एकोटा ओ तऽ छोड़बे नहि करत, ओहिके तऽ विगतके अभी गार्जियनो सबके बढ़िआँसँ पता छै है ने, लेकिन गार्जियन सबके एहि विषय पे भी आम गार्जियन सबके भी क्वेश्चन करऽ पड़लै, जब जे मतलब अहाँके बहुत गार्जियन अहाँके विदेशमे रहिके अपन बच्चाके पढ़बै छै है ने, जी। लेकिन हुनका सबके मतलब ई विद्यार्थी सबके जे एहन जे अपन वास्तवमे एगो मांग पूरा करवाला छोड़ती जे जाहिमे ओ सब अपने खुद जाउ ने जी। आंदोलनमे। जी, हमरा सब बहुत रास क्वेश्चन छूटि गेल होय आपका तऽ सामान अपने पड़ा हुआ है। कहि सकै छी जे हमरा सब कोनो क्वेश्चन छूटि गेल होय तऽ एक मिनटके भीतरमे अपने कहि सकै छी। अध्यक्ष जी। अपने सब क्वेश्चन तऽ अपने बढ़िएँ केलिए है ने? जी। रहि गेलै बात एगो जे मुख्य जे अभी जे अहाँके जाहिके लऽ के विद्यार्थी आन्दोलित है आ अहाँके निजी कॉलेजवला सबके जे संगठन छै जी। से सब आन्दोलित छै, ओ कैला आन्दोलित छै ताहिके से चीज अपनेके मतलब कहके छै। हाँ। वास्तवमे अहाँके जे कॉलेज सब आन्दोलित एहि लऽ के छै जे अहाँके नगर पालिका हालहीमे हमरा सबके एगो सहमति पत्र देलकै जे जी। स्कॉलरशिपमे पढ़ल स्टूडेंटके जी। जेकरा से पैसा उठा लेने छै ओकर रिटर्न कयल जाय है ने? जी। आ कॉलेज सब जे निजी कॉलेज सब छै ओ सब एहिके विरुद्धमे जे जी। हमरा सबके मतलब हमसब नहि सकै छी, हमसब नहि मतलब रिटर्न करब जे अपने सब मतलब एहि चीजके वास्तवमे ठगने छी लेकिन पैसा हमसब रिटर्न नहि करब है ने? जी। जे एहिके विरुद्धमे अहाँके ओ सब मतलब अपन कॉलेज बंद करने छै जी। आ ओहिके लऽ के कॉलेज बंद छै तऽ विद्यार्थी सब सड़क पर आयल छै कि हमरा सबके मतलब कॉलेज खुला होबऽ पड़लै, हमरा सबके जे नगरपालिका जे चीज जे निर्णय देने छै ओ मान्य होबऽ पड़लै। बस एते चीज छै। हाँ। धन्यवाद। आजुक दिन हमरा सबके निविशनके हमसा अध्यक्ष जी बहुत रास अपने हमरा प्रश्न जिज्ञासाके समस्याके समाधान के लिए ताहिके लेल अपनहुके मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के तरफसँ बहुत बहुत धन्यवाद। अपनहुके। आ हम अभी अपने सब एकटा विद्यार्थी नेता हमसब छी, विद्यार्थी। एकरा जल्दीसँ जल्दी वार्ता लऽ कऽ जल्दीसँ जल्दी समस्या समाधान करी से आग्रह करऽ चाहब अपनेके। जी, सेहो। धन्यवाद जी। आदरणीय दर्शक दिन पुनः नव अतिथि के संग उपस्थित है। आइ हम सब शिक्षा क्षेत्र और विद्यार्थी नेता से हम सब बातचीत के लिए पुनः अगिला अंक में कोनो नव विषय लऽ कऽ नव अतिथि के संग अपने सबके मिथिला जागरण ऑनलाइन टीवी पर भेंट भाट हेबे करते। आजुक दिन हम कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम। प्रणाम।